नमस्कार, अहाँ सभक मिथिला दस्तकक धाकर न्यूज में स्वागत अछि। आइ हम मिथिलांचलक संगम स्थल कमला नदी पिपरा घाट पर छी। हम अहाँ के मिथिलांचलक संगम स्थल, जेकरा कि त्रिवेणी स्थल सेहो कहल जाइत अछि, हम एखन पिपरा घाट पर छी आ एतहिएसँ अहाँ सब देख सकै छी जे कमला नदीमे एहिठाम तीन तीन टा नदी आबि कऽ मिलैत अछि। ओना कही तऽ कमला नदी एहिठाम आबि कऽ मिलल है। सबसँ पहिने एहिठाम जे नदी छलै ओहि नदीके नाम अछि बलान, आ बलानमे आबि कऽ कमला मिल जाइत अछि, तैँ जे छै से एहिठाम से एकर नाम कमला बलान नदी भऽ जाइत अछि। ओना अहाँ सब देख सकै छी जे सीधा जे अहाँके चोरगर नदी जे दिखा रहल अछि ओ कमला नदी अछि। बगलमे अहाँ सबके पानिके ज्यादा बहाव एखन जे देखबामे आबि रहल हैत ओ नदी अछि बलान नदी। तऽ सामनेमे जे अहाँके एकटा नहर टाइपके जे नदी अहाँके देखा रहल अछि, जाहिमे से पानिके ज्यादा एखन बहाव अछि, ओ नदी अछि बलान नदी, जे सालो भर पानि एहिमे रहैत अछि। मुदा कमला नदीमे जे अहाँके सामनेमे ई नदी देख रहल छी, एक आध महीनाके बाद एहिमे पानि सूखि जायत। तऽ ई बरसाती नदी बलानसँ मात्र 200 फीट आगे, जतऽ कि सामनेमे अहाँके बाँसक एकटा झमटगर बीट देखबामे आबि रहल हैत, ओहिठाम आबि कऽ सोनी नदी मिलैत अछि। तैँ जे छै से एकरा संगम स्थल अर्थात त्रिवेणी स्थल पिपरा घाटके नामसँ जानल जाइत अछि। तऽ हम एखन अहाँ सबके मिथिलांचलक त्रिवेणी स्थल अर्थात संगम स्थल पर सँ अहाँके देखबैत छी जे मिथिलांचलक ई गौरव अछि। आ गौरव एहि दुआरे अछि जे एहि कमला नदीक बहाव क्षेत्र और एकर प्रभाव कृषि के क्षेत्र में बहुत पैघ रहैत अछि। मुदा बाढ़िक समय में कने ज्यादा परेशानी होइत अछि, कारण जे गहरा नदी नहीं अछि, गहिरगर नदी नहीं होमऽ के कारण पानिक बहाव गाँव घर में चलि जाइत अछि। मुदा आब ओ समस्याक समाधान सेहो भऽ रहल अछि। सामने में अहाँ देख रहल छी जे दुनू साइड कमला के दुनू साइड के तटबंध के मजबूती कयल जा रहल अछि आ एहि दुनू तटबंध पर जे सड़क बनायल जा रहल अछि ओ लगभग 40 फीटक बनायल जा रहल अछि, जे पक्की सड़क हैत तऽ आब ओतेक ज्यादा परेशानी नहि हैत। मुदा हम आबि रहल छी एहिठाम संगम स्थल पर, जतऽ कि हम अहाँके देखाबी जे एहिठाम हरेक साल भीड़ कार्तिक महीनामे लगैत अछि। अहुना अनदिनोमे अहाँके भीड़ देखऽमे आबि जायत। देखै छी जे सामनेमे जे भीड़ लागल अछि से अहाँ सब देख सकै छी जे अमूमन कोनो दिन अहाँ आयब तऽ एहिठाम एहि संगम स्थल पर लोक दूर दूरसँ अपन मनोकामना पूरा करऽके लेल अबै छथि, एहिठाम स्नान करै छथि। तमाम तरहक जे हुनकर कल्पना रहै छनि, जे मान्यता रहै छनि, ओहि मान्यताके मानऽके लेल अबै छथि। तऽ हम अहाँके आइ संगम स्थल, मिथिलांचलक गौरव संगम स्थल पिपरा घाटसँ देखा रहल छी जे एहि कमला नदीमे दू दूटा नदी समाहित अछि। कमला तऽ स्वयं छथिन हे, मुदा कमलाके सङ्गे बलान सोनी नदी, ई दुनू नदी एहिमे आबि कऽ एहिठाम मिल जाइत अछि, तैँ जे छै से एकरा संगम स्थल कहल जाइत अछि। तऽ हम अहाँ सबके एतुका स्थितिसँ रूबरू करबैत छी। एतऽके स्थितिसँ रूबरू भऽ गेल हैत जे आबऽवला कार्तिक महीनामे बड़ा झमटगर एहिठाम संगम स्थल पर मेला लगैत अछि। दूर दूरसँ लोग एहि मेलाके देखऽ लेल अबै छथि। सङ्गे अहाँके बता दी जे एहिठामसँ मात्र आधा किलोमीटरके दूरी पर, आधा किलोमीटरसँ कमे कही, जतऽ कि कार्तिक पूजा होइए आ ओहिठामसँ एहिठाम भीड़ दुनू पेटीमे देखबामे अबैत अछि। मुदा अखन जे बाढ़िक समय नहि अछि, पानिक बहाव ज्यादा नहि अछि, तैँ अहाँ सब देख रहल छी जे ई खालीवला जगह जे बालूके टीला देखा रहल अछि, अहू पर पानि चढ़ल रहैत अछि। जखन एहिपर एहि दने बाढ़िक समय रहैए तऽ पानिके जे तूफान रहैत अछि ओहो हम अहाँ सबके पिछला साल देखेने छलहुँ हेँ आ अखन जे स्थिति अछि ओहो देखा रहल छी। तऽ निश्चित रूपसँ अहाँ सब कमेंट कऽ के बताबी जे आइ हम संगम स्थल पर आयल छलहुँ हेँ तऽ अहाँ सबके एहि संगम स्थलक दृश्य केहन लागल है जरूर कमेंट कऽ के बताबी। बहुत बहुत धन्यवाद। अहिना हमरा संगे जुड़ल रही आ मिथिलांचलक जे गौरव स्थल सब अछि तकरासँ हम अहाँके रूबरू करबैत रहब। तऽ हमरा संगे लगातार अहाँ सब बनल एहि संगम स्थल के संदर्भ में जानकारी लेलहुँ हेँ। तऽ निश्चित रूपसँ हम अहाँके बता दी जे मधुबनी जिलासँ मात्र 24 किलोमीटर उत्तर पूरब दिशामे ई पिपरा घाट अछि आ ई संगम स्थल कमला नदी पर बनाओल गेल पिपरा घाट पुला बहुत पैघ पुला अछि, बहुत पुरान पुला अछि और एहि पुला के संदर्भ में बहुत पहिनहियोसँ लाइफ लाइन मिथिलांचलक कही जे मधुबनी के लाइफ लाइन कही जे बहुत पहिनेसँ जुड़ल अछि, तैँ एहि नदीक और एहि स्थल के बहुत बड़ा नाम अछि। तऽ निश्चित रूपसँ अहाँ सब एतुका स्थितिसँ रूबरू भेलहुँ हेँ तऽ कमेंट कऽ के बताबी जे अहाँ सभक मिथिलांचलक जे कोनो एसेट के हम मिथिला दस्तक के माध्यम से देखा रहल छी अहाँ सबके केहन लागल है जरूर कमेंट कऽ के बताबी। हम अहाँके अहिना जगह जगह पर जाकऽ मिथिलांचलक जे गौरव स्थल अछि तकरा हम देखायब आ मिथिलांचलवासी छी तऽ अहाँ सब जरूर कमेंट कऽ के हमरा बताबी जे अजुका जे हमर कार्यक्रम संगम स्थल पिपरा घाट कमला नदी पर जे हम देखेलहुँ हेँ अहाँ सबके केहन लागल है कमेंट कऽ के बताबी। बहुत बहुत धन्यवाद। जय हिंद, जय भारत, जय मिथिला।